अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आजुक समाचारक शुरुआत कर रहल छी एहि खुशखबरी के संग कि आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह बिहार में विपक्षी गठबंधनक कार्यक्रम में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के खिलाफ अपमानजनक टिप्पणी करबा पर कांग्रेस सहित विपक्षी दल के निशाना बनेलनि। ओ कहलनि जे कांग्रेस सांसद राहुल गांधी के जँ कोनो लाज बचल अछि त हुनका एहि लेल पीएम नरेंद्र मोदी और देशक जनता सँ माफी मांगे के चाही। गृह मंत्री असम में एगो कार्यक्रम के संबोधित करैत कहलनि कि कांग्रेस नेता राहुल गांधी जाहि तरह सँ नफरत आ तिरस्कार के नकारात्मक राजनीति शुरू केलनि ओकर निम्न स्तरक प्रदर्शन हुनक घुसपैठिया बचाओ यात्रा में देखल गेल। मतदाता अधिकार यात्रा के दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और हुनक मां के खिलाफ अपशब्द के इस्तेमालक मामला में दरभंगा पुलिस पैघ कार्रवाई केलक अछि। पुलिस मोहम्मद रिजवी उर्फ राजा नामक युवक के गिरफ्तार केलक अछि। आरोपी पेशा सँ ड्राइवर अछि आ पिकअप वैन चलाबे के अलावा पंचर के दुकान सेहो चलाबैत अछि। सीएम नीतीश कुमार काल्हि कहलनि जे आइ मंत्रिमंडलक बैसार में हमर सरकार महिलाक रोजगारक लेल एकटा नव योजना मुख्यमंत्री महिला रोजगार योजना केर मंजूरी देलक अछि। एहि योजना के मुख्य उद्देश्य राज्यक सब परिवारक एकटा महिला के आर्थिक सहायता प्रदान केनाइ अछि ताकि ओ अपन पसंद के रोजगार शुरू कऽ सकैत। जापान यात्रा पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शुक्र दिन टोक्यो में जापानक प्रधानमंत्री शिगेरू इशिबा सँ भेंट कयलनि। एहि दौरान दुनू नेता व्यापार, निवेश आ तकनीकी क्षेत्र सहित समग्र द्विपक्षीय संबंध के और विस्तार देबाक गप केलनि। समझौता का आदान प्रदान सेहो भेल। पीएम मोदी कहलनि जे भारत आ जापानक बीच साझेदारी आपसी विश्वास पर आधारित अछि। यमनी मीडिया आउटलेट्स अल जमहूरिया आ अदन अल घद दावा केलक अछि जे शुक्र दिन सना केर एगो अपार्टमेंट में इजरायली हमला में यमन में ईरान समर्थित हुती समूहक प्रधानमंत्री अहमद अल रहवी केर निधन भ गेल अछि। मीडिया के रिपोर्टक अनुसार हुनका संग कतेको सहयोगी सेहो मारल गेला। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहलनि जे आब सब नागरिक के बिना कोनो भेदभाव के सरकारक योजना के लाभ भेट रहल अछि। आब हम सब संतुष्टि के माध्यम सँ सशक्तिकरण दिस बढ़ि रहल छी, तुष्टिकरणक माध्यम सँ नहि। संभल हिंसा के जांच रिपोर्ट अयला के बाद मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ एहि पर अपन पहिल प्रतिक्रिया देलनि। आरबीआई गवर्नर संजय मल्होत्रा कहलनि कि भारतीय अर्थव्यवस्था वैश्विक अर्थव्यवस्था में अपन उचित स्थान लेबय के प्रयासक बीच मौद्रिक नीति सँ परे विभिन्न क्षेत्र में मजबूत नीतिगत रूपरेखा ओकर यात्रा में महत्वपूर्ण भूमिका निभाबे वाला अछि। ओ आगू कहलनि जे हम आगामी डेटा आ विकास मुद्रास्फीति गतिशीलता के विकासक आधार पर एकटा सुविधाजनक मौद्रिक नीति प्रदान करे में सक्रिय बनल रहब। बिहारक मुजफ्फरपुर जिला के सकरा थाना क्षेत्रक मोहम्मदपुर गाम में एकटा पाकिस्तानी इनामी आतंकी के घूमे के चर्चा सँ सनसनी फैल गेल। वायरल सीसीटीवी फुटेज में एकटा संदिग्ध युवक देखल जा रहल अछि जेकर रूप आतंकी जकां कहल जा रहल अछि। एहि सूचना के बाद जिला पुलिस सतर्क अछि आ इलाका में सघन जांच आ तलाशी अभियान चलाओल जा रहल अछि। बिहारक एडीजी कानून व्यवस्था पंकज दराद कहलनि जे राज्यक सीमा में संदिग्ध आतंकी के प्रवेशक कोनो सबूत व सुराग नहि भेटल अछि। ओ जनतब देलनि जे तीनू के दुबई सँ काठमांडू आ फेर ओतय सँ मलेशिया जाय के सबूत भेटल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू website mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।